आदरणीय हमर ई जे हमर देख रहल छी तऽ सबसँ पहिले सब कोइके प्रणाम और गोर छू कऽ हम गोर लागै छी। सबसँ पहिले हमरा एकटा जे मतलब जे अखन देख रहल छी जे फिल्म सिटी होइए, चाहे हमरा ई कला क्षेत्रके हो, एहिसँ जे जुड़ल ई समस्या सब जे अखन जे हम देख रहल छी जे आबि रहल हवे, ताहि प्रति कनिका मनमे जे एकटा हमरो सुझाव आयल गा, मन होइए कि हम बोलिके कुछ ककरो सलाह दिया, अपनो कुछ बातचीत राखी से बोलिकऽ, ताहि दुआरे अपने सबके समक्ष हम जे उपस्थित भेल छी। सही बात ई देखियौ, ओना कहबै तऽ हम ई क्षेत्रसँ कथी छै मतलब बहुत दिन पहिले नहि जुड़ल छी, मतलब कमे दिन पहिले जुड़ली हँ, जेकि हमर नामो नहि कतेक जानैत होबै या नहि बुझैत होबै। हमर नाम भेल राम भरोस यादव, जेकि हम छोट छिन एकटा कथी छै कलाकार, जेकि कहियो काल कॉमेडी और छोट छिन गीत लऽ कऽ हम जे मतलब चलि रहल छी। छोट छिन होइतोमे मनमे कुछ कुछ उपकृत रहैए सदखन, जेकि अखन जे देख रहल छी जे समस्या सब, तऽ एकटा मनमे कुछ दुःख लगै हेबै कि जे एहि क्षेत्रमे एहन एहन बात सब, एहन एहन समस्या सब, जेकि अभी देखियौ भरखरे भोजपुरीमे जे अभी घटित घटना, मतलब जे खेसारी लाल जीके बेटी पर जे एकटा गीत जे मतलब जे निकलल, ओहि प्रति जे कथी छै मतलब बहुत कोइके बहुत विचार जे अश्लीलताके तरफ, और ई जे अपने आपमे सब कोइ जे लड़ि रहल छै, जे कहबै गाली गलौज जे वाहियात शब्द सबके, जे अश्लील शब्द सबके प्रयोग कऽ कऽ देखै छी जे जकरा जे लाइफमे अबै तकरा देखै छी पूरा बाप रे एकदम सीधा कोइ पगड़ी बन्हने तऽ कोइ सीधा मोछ खीर अबैत अबै है, ई सब जे एकटा की देख रहल छी हम। मतलब भाइ ई एकटा एहन क्षेत्र है जेकि आदमीके देखियौ जमीनसँ लग उठा कऽ मतलब आसमानमे पहुँचा दै है, आ जब ओहीके अपने आपमे लड़ि कऽ अपने आपमे झगड़ि कऽ जे ई सब बर्बाद करऽ पर लागल है या जे कथी अश्लीलता फैलाबि रहल है, से बहुत एकटा मतलब जे कहबै से नहि नीमन बात है। एहि प्रति जे कथी छै सब कोइ विचार कऽ कऽ जे अगर ठीक है कोइ गलती केलकै, चाहे हम गलती करी चाहे कोइ गलती करे, बैठ कऽ एकटा सलाह सुझाव करनाइ बहुत जरूरी बात है। ई नहि भऽ कऽ सीधा डायरेक्ट अपने आपसँ ठीक है हमर चैनल कोनो हवे, ओकर चैनल कोनो है, दूसराके चैनल दोसर है, तीसराके चैनल तीसरा है, लेकिन अपना अपना चैनल पर आपको अभद्र शब्द सब बोलि कऽ, जेकि अश्लील शब्द सब बोलि कऽ केकरो गाली गलौज केनाइ, केकरो कतहु की केनाइ केनाइ, एकटा मतलब बुझियौ कि नहि नीमन बात है। आ हम एहि लेल कहै छी जेकि अखन जे भोजपुरीमे ई घटित जे घटना भऽ रहल है, एहि प्रति देखै छियै बहुतेके बहुत सलाह, केकरो कोइ सपोर्टर केकरो कोइ सपोर्टर, तऽ ई तऽ भइए रहल जे कि कथी छै कोइ कोइ गायकके कोइ दोसर कोइ सपोर्टर है, कोइ सिंगरके कोइ सपोर्टर है, कोइ राइटरके कोइ सपोर्टर है, सबके सब अलग अलग सपोर्टर है, अलग अलग फैन फॉलोइंग सब जे है जेना है। लेकिन जे ई अभद्र शब्द सब जे भऽ रहल है जे जेना है, तऽ ई कल्चर प्रति जे एकटा एहन जे जे घटना घटित सब जे घटि रहल है, जे नहि घटऽ चाही, जे नहि होइ चाही, से सब जे भऽ रहल है, तऽ मनमे केकरो अहूँके दुःख लागत आ हमरो दुःख लागि रहल है। तऽ हम चाहै छी कि जे भोजपुरीमे जे भऽ रहल है, तऽ हमरा ई हम तऽ एकटा ई मैथिली क्षेत्रसँ जुड़ल आदमी, एकटा छोट छिन नहि कोनो बड़का पैघ कलाकार, छोट छिन एकटा कलाकार छी, तऽ हम ई नहि चाहै छी कि हमरा मैथिलियोमे एहन समस्या कहियो दोबारा आबै या देखऽ पड़ै छै बोलि कऽ। मैथिलीमे बहुत गायक सब है, बहुत राइटर सब, बहुत एक्टर सब, बहुत है अपन अपन जगह पर है। प्लसमे आ एकटा बात इहो हम कहऽ चाहै छी जे अपने सब जे राइटर यदि छी तऽ जे गीत लिखै छी या कतहु छी तऽ प्लीज अपने सब अपना एकटा मर्यादामे रहि कऽ जे शब्द सबके जे शब्द संयोजन करै छी जे नीकसँ करू, नीकसँ लिखू। सिंगर भाइ सब छी, गीत गबै छी, नीकसँ गाउ, बधाई अइ, अपने सब आगाँ बढ़ू, आगामी दिनमे पैसा कमाउ, कोइ भारी बात नहि, कैलाकि आगाँ बढ़ै छी तऽ हम नहि कहै छी कि आगाँ नहि बढ़ू, बढ़ू, लेकिन जे अभद्र सब सब अश्लीलता सब जे फैल रहल अइ से नहि फैलाउ, एकरा जतेक जल्दी होतै ततेक कम करू। आओर जेकि एहिसँ पहिले कहने छलियै जे भोजपुरी इंडस्ट्रीके जे समस्या, एहि प्रति अहाँ सबके की बुझाइए कि कथी जे ई जे शब्द सब जे भऽ रहल यऽ यूज भऽ रहल अइ से अहाँ सबके नीमन लगै है? यदि एहन जे हमरा मैथिलीमे जे हेतै तऽ बुझाइए कि नीमन बुझाइए? हमरा तऽ नहि नीमन लगै है, कैलाकि एकटा हमहूँ एकटा ठीक है हम पैरोडिये गबै छी आ चाहे छोट छिन कॉमेडिये करै छी, एकटा बात तऽ ई नहि कि कथी कहै छै हम कलाकार नहि छी, कलाकारमे एकटा हमहूँ गिनतीमे अबै छी, छोट छिन अबै छी, तऽ हमर ई विचार ई हवे कि भाइ हम एहि कला क्षेत्रमे लागल छी तऽ एहि कला क्षेत्रके सम्मान कराइ बहुत जरूरी। ई नहि कि हम यूट्यूब चैनल खोलि लेली तऽ यूट्यूब चैनल पर आके जे मे से बोलि कह केकरो गारि पढ़ि देली, केकरो बात नहि कहि देली, कतहु कऽ देली। ई कोनो मतलब जे बड़का भारी बात है या कथी कहै छै कि छोट छिन बात लै छी। अहाँ जब तक जे अपने आपमे सुधर नहि सुधरबै तब तक दूसरा कोइ नहि सुधरि सकैए। अपने आपमे सुधरू, अपने आप आपके जे जे बोलि रहल छी हमरा बोलीके की जस्टिफाइ भऽ रहल है, दूसरा आदमी की सोचतै की कथी करतै से प्रति जाउ ने। आ ई जे कथी कहै छै एहन अभद्र शब्द सब बोलि कऽ एकरा एना ओकरा एना ई ओ कऽ कऽ ई नहि निमन बात हवे। समय पर जे सुधर जेनाइ बहुत नीक बात होइ है। तऽ हमरा ई भोजपुरीमे तऽ कथी कहू, भोजपुरीमे तऽ हम कहियो नहि सकै छी केकरो कहबै तऽ हम भोजपुरीमे कहबै केकरो जाकऽ समझेबै तऽ हमरा ओतेक औकातो नहि एखन भेल गऽ। लेकिन ठीक है, मिथिला कल्चरसँ जुड़ल छी, मैथिलीमे छी तऽ मैथिली भाषीसँ प्लसमे मैथिली हमरा जे जे मैथिली क्षेत्रमे ई मैथिली कलाकृतिमे जतेक जुड़ल है सबसँ कलाकार सबसँ हम अनुरोध करै छी कि अपने सब जे अभी जे घटना जे घटित भेलैए तऽ से घटना हमरा मैथिलीमे नहि घटे और एहन अभद्र शब्द सब यूज नहि हुए, केकरो प्रति कोइ दमन नहि करे आ जे नीक काम करै छी नीकसँ काम करू, सबके बधाई और नीकसँ चलू। केकरो माय बाबू प्रति या केकरो बहिन प्रति अपहेलना शब्द यूज नहि करू। जे करै छी से नीकसँ करू, जे कि दोसर आदमी अहाँके 10 आदमी नीक कहै। ई नहि कि आब अहाँके व्यू बढ़ि रहल है चलते मिलियन भऽ जाए तऽ मिलियन बनि जाउ। कनिका अपनो सोचू कि हँ कि हमर कथी मिलियन है, लेकिन इएह जे अहाँ गीत गाबै छी अहाँके बहिनो सुनऽ पड़लै, अहाँके माइयो सुनऽ पड़लै, अहाँके बाबुओ सुनऽ पड़लै, से जाउ। प्लसमे जे अहाँ कऽ रहल छी जे अहाँके कथी ठीक है इंटरटेनमेंट लागि करै छी, इंटरटेनमेंट लागि नीकसँ करू, गीत गबै छी नीकसँ गीत गाउ। ई नहि हम कहै छी कथी छी कि हम बड़का कलाकार छी से अहाँ सबके हम एना कहै छी ओना कहै छी, से नहि कहै छी। नीकसँ चलू, नीक बात करू, नीक विचारसँ चलू, अहाँके सब नीके कहत। आ हमरा ई मैथिली क्षेत्रमे एहन बात नहि आबऽ चाही से हम एकटा एकटा वान करैत मतलब सबके हम समझबैत बुझबैत। आब बेसी बोलनेमे फायदा नहीं है, कि बेसी बोलिकऽ हम नहि चाहै छी कि हम बड़का आदमी छी अहाँके समझा रहल छी बोलिकऽ। अभी दुनियामे सबके पासमे बहुत बहुत दिमाग है आ ब्रांडेड दिमाग सब है, हमरे सन दिमाग नहीं, बहुत नीक दिमाग सब है। तऽ कहैत हम कथी कहै छी अहाँ सबके समक्ष जे है तऽ प्लीज एकटा आग्रह करऽ चाहै छी कि अपने सब ई से अभद्र शब्द सब, अश्लील बात सब, जे अश्लील गीत सब आ जे अश्लील शब्द सब यूज करै छी से यूज नहि करैत हमरा ई कला क्षेत्रमे आ ई कलाकृतिके अगाड़ी बढ़बैत। आ जे अखन जे एकटा लास्टोमे इहो कहि दी जे भोजपुरीमे भऽ रहल है ओहि प्रति कनिका अपन जे कथी कहै छै विचार जे अपना मैथिलियोमे रखैत जेकि एहन नहि होइ हमरामे बोलि कऽ से आगाँ बढ़ी। हमरा हमर जे जी टी वी मैथिली हेबै अपने सब जे माया प्रेम कऽ देबै तऽ नीक हेतै। तऽ एकर लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब सेहो कऽ देबै से आशाके साथ हम अहाँ सबके समक्ष छोट मोट जे एकटा ई गुनगुनाबऽ जा रहल छी। दूर को न रहबो दूर को न रहबो जनन अहाँ बिन हम, दूर को न रहबो जनन अहाँ बिन हम, अहाँ बिन जिंदगी में हो, अहाँ बिन जिंदगी में फूटल कोन बाम ये, अहाँ बिन जिंदगी में फूटल कोन बाम ये, दूर को न रहबो दूर को न रहबो जनन अहाँ बिन हम ये, अहाँ बिन जिंदगी में हो, अहाँ बिन जिंदगी में फूटल कोन बाम ये, अहाँ बिन जिंदगी में फूटल कोन बाम ये।